अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। की यौ मांगन काका, बड्ड दुखी बुझा रहल छी यौ। की काकी ताकी किछु कहि देलथि है की? की कहियो यार, एगो कहावत नहीं सुनने छी, जायब नेपाल आ कपार जायत संगे। अरे भाई, की भेलै से तऽ पूरा बात फरछिया कऽ कहू। की कहियो हम तोरा रौ। धौ छोड़ू, हटाउ, अहाँ से तऽ कोनो बात पूछनाइए बेकार छै। काल्हि राति के बात छै, हम ऑफिस से थाकल हारल घर पर एलहुं तऽ तोहर काकी रोटी बनबैत रहै। तऽ रोटी बनबैत बनबैत हमरा कहैया जे आटा ककरा से उठा के आनि लेलियै, सबटा रोटी झरकि गेल। अच्छा अच्छा, तऽ फेर अहाँ की कहलियै? तऽ हम कहलियै जे आटा कतऽसँ आनलियै, एहिमे रोटी झरकै के कोन सम्बन्ध छै। एतबे बात कहिते रहियै कि वएह ठुम बगल मे बेलना राखल छलै नवका वाला, वएह बेलना सँ आ पूरा देह के तोड़ि ताड़ि देलथि। हमरा पता छलै अहाँ सने इएह भेल हैत। अहाँके काजे सब तेहन तेहन होइए। बेसी लागि गेल की काका? अरे नहीं यार, पूरा बात तऽ सुन। वएह नवका बेलना सँ तुरंत रोटी बेल कऽ गरम गरम खुएलक। नवका बेलना सँ तऽ रोटियो नहि जरलै। एक्चुअली हमर घरवाली हमरा बड्ड मानैया ने। हम तऽ सोचलियै जे वएह बेलना सँ अहाँके। हमरो इएह भेल। तू सब तऽ हमेशा उल्टा पुल्टा सोचैत रहै छी, हमेशा दिमाग में मारि खाय वाला बात सब सोचबही तऽ जतऽ ततऽ मारि खेबे तू दुनू। अच्छा करिया यार, एगो बात कहतऽ, तोहर रघुनी देहात गाम सँ जे आइ भोरे भोरे श्याम भूजन जी के ओहिठुमा सँ घटक आयल छलौ है बियाह ले, से बियाह ठीक भऽ गेलौ ने? अरे नहीं यार, की कहू। हाँ रो भाई करिया, सही मेरो हमहूँ सुनल वएह जे तोहर कहाँ देन घटक केलौ वएह, बियाह तियाह ठीक भऽ गेल छौ तोहर कहाँ देन। अरे यार की कहू, घटके लग बहुत बदनामी भऽ गेल हमर यार। मतलब आब कतौ बियाहो हैत कि नहि सेहो हमरा शक्के बुझा रहल अइ अपना आप पर जे छै से। बियाह ठीक भऽ रहल छौ, एना एना सुनै मे आयल है गाँव घर मे कतौ कतौ। घटक आयल छलै हमरा ओहिठाम जे छै से नास्ता तास्ता केलक, चाय ताय पीलक, ओकर बाद जे छै से हमरा बजेलक आ देखलक ऊपर से नीचा तक आ हमर बाबूजी के कहै छनि जे हमरा तऽ लड़का पसन्दे नहि अइ। अच्छा। तऽ हमर बाबूजी ऊपरसँ कहै छथिन पसन्द तऽ यौ हमरो नहि अइ, लेकिन की घरसँ भगा देलियै, घरमे रखने छियै कि नहि? बड्ड बदनामी कऽ देलको लड़की वाला सब रो तोरा। अरे लड़की वाला केलको से तऽ केबे केलको, और ऊपर से तोहर बाबू तऽ और ओकरा सबके सामने में बदनामी करा देलको। आब तऽ हमरा बुझाइया तोहर बियाहो जल्दी हेतौ कि नहि हेतौ। लेकिन तोहर बाबूजी के कहनाइ गलतो नहीं छौ यार। तू छेहो बड कारी यार। यार तू फेस वॉश लगा के किया नहीं नहाई छे पूरा देह हाथ में रो? देखबी रे सार गिरगिटिया पोता, सार कनपट्टा लाल कऽ देबो। 2-3 एपिसोड पहिने मारने रहियो, बिसरि गेलही? सार अपने जेना डिटॉल लगा लगा कऽ नहाय छथि, अंग्रेजक जनमल छथि तहिना हमरा लग बात करै छथि। अरे करिया यार, मजाक केलु है यार, तू तऽ हमर बात के सीरियसली लऽ लेलही यार। मजाको नहि करियो आब तोरा सँ। चल ठीक छै, कोनो दिक्कत नहि, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अच्छा करिया, एगो बात कह, घटक सब छैहे या चलि गेलो? किया से तोरा की भऽ गेलौ आब? आब तोरा नहि पसंद केलकौ तऽ एकर मतलब ई थोड़े भऽ गेलै जे हमरो छाँटि देत। एक बेर हमहूँ ट्राई कइए लै छियै, आखिर कोन कमी। हाँ हाँ, तूहू जो एक बेर भजियाइए ले जाके जो। धाव छोड़ो, हमरो बाबू के कोनो कम नहि छै, जाबे तक जीत हमर बियाह नहि होबऽ देत। हमरा बुझा गेल। एह, एकर बाबू कहै छै जे 5 लाख से कम में बियाहे ने करबै हम। आ 5 लाख रुपया हमरा एहन आदमी के केओ देतै नहि। से तऽ छै बाबू, तोरा तऽ 5 लाख की 5 रुपैयो नहि देतौ। काका, तऽ आब हम चलै छी, जे छै से कनि जा रहल छी। धौ, बैस न, कतऽ जेबै एहि दुपहरियामे? कतेक रौद छै, देखै नहि छी? जाइ छी काका, कनि जिम ज्वाइन करबाक अछि। जिम मे ज्वाइन करबै? से किया? की कहू काका, लॉकडाउन में पढ़ाई के बदला ताश खेला के टाइम पास कऽ देलियै। आब परीक्षा सेहो गड़बड़ा गेल, मतलब गड़बड़ा जायत, तऽ सोचै छियै जाबे तक रिजल्ट निकलतै ताबे तक मारि खाय जोगरक देह बना ली जिम में जाकऽ। वाव, तरीका तऽ बढ़िया छौ। ओना मांगन काका, ई कोरोना वायरस के दवाई कहिया तक एतै यौ? किछो आइडिया अछि अहाँके? किया से रौ? बस एक बेर कोरोना वायरस के दवाई आबि जाय, हम सब तऽ यूट्यूब पर से देखे के दवाई बना लेबै। कियो कच्ची जी, कतऽ जा रहल छी एतेक दुपहरिया मे? हम तऽ मड़ुआ के आटा पिसवा लेल देने रहियै, वएह लाबऽ लेल जा रहल छी। भोरे भोरे अहाँ गहूमक आटा पिसा कऽ लऽ गेलियै आ एखन एते दुपहरिया मे मड़ुआ के आटा लऽ जा रहल छियै? मड़ुआ के आटा ले जा रहल छी? एखन तऽ हमरा बुझाइया मशीनो बंद भेल हैत, तऽ मड़ुआ के आटा के अहाँके पीस कऽ देने हैत यौ? आ एतेक दुपहरिया मे अहाँ जा किया रहल छियै मड़ुआ के आटा के लेल? ओ एक्चुअली हमर साइर के मड़ुआ रोटी आ पोठी के माछ पसंद छै। अरे भाई, से तऽ बुझलियै, मुदा एतेक दुपहरिया मे कोन जरूरत छलै? कनि रौद तौद कम होबऽ दैतियै ने, कनि साँझ पड़ऽ दैतियै, तहन जैतहुँ। भाई, देखियौ तऽ पसीना पसीना सब बोद्दैर बोद्दैर भऽ गेलहुँ। एक्चुअली हमर साइर बड़ सुंदर छै ने, ताहि दुआरे हम मना नहि कऽ सकलियै यार। अच्छा काका, आइ भोरे भोरे जे इंटरव्यू दै लेल अहाँ गेल रहियै, से नौकरी लागल कि नहि? धह, इंटरव्यू तऽ नीक भेल, सिलेक्शन सेहो भऽ गेल। कहियासँ ज्वाइनिंग अछि? इंटरव्यू लै वाला हमर इंटरव्यू लेलक आ हम पुछलियै, खेत बेच कऽ एमबीए केने छी, कते सैलरी देबै? तऽ कहलक जे देखियौ, एखन 20,000 रुपैआ देब आ अगिला साल 25,000 रुपैआ कऽ देब। तऽ हम कहलियै, रह दियौ, हम एके बेर तहन अगिले साल ज्वाइन करब। वाह, की दिमाग लगेली ग! अच्छा, ताहि दुआरे आब सीधे एके बेर अगिले साल ज्वाइन करे वाला छियै, नहि?